सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ आठवीं दिनके कथामे अछि श्रवणके कथा, तऽ हम अहाँ सबके सुनबै छी। सुनू, जँ नीक लागै तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करब। तऽ श्रवणके कथामे शान्तनु नामक एकटा राजा रहथिन, जे दुनू प्राणी पुत्र नहि हुनका रहनि, तऽ ओ तपस्या करैत रहथिन। हुनका कोनो संतान नहि। बहुत दिन तक तपस्या करैत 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 तब भगवान प्रसन्न भेलखिन। आ भगवान आबिकऽ कहलखिन जे हे शान्तनु, अहाँ एतेक तपस्या केलहुँ तऽ अहाँ वरदान मांगू, की मांगै छी? कहलखिन हम तऽ पुत्र ला करै छलहुँ एतेक दिनसँ तपस्या, हमरा पुत्र दिअ, हमरा नहि अछि। तऽ ब्रह्माजी कनि देर ला सोचऽ लगलखिन। कहलखिन जे पुत्रके बाहिक किछु आर माँगि लिअ अहाँ। कहलखिन पुत्रे ला तऽ एतेक तपस्या केलहुँ, जँ कमी अछि तऽ हम आर करब, लेकिन हमरा चाही तऽ पुत्रे। कहलखिन देखियौ, अहाँके पुत्र हैत ने तऽ अहाँ दुनू प्राणी आँखिसँ आन्हर भऽ जायब, तऽ ओहि पुत्रके भरि नेन अहाँ देखहो नहि सकब। तऽ एहिसँ नीक हेतै जे अहाँ की करू जे दोसर चीज माँगि लिअ। कह दुनू प्राणी सोचमे पड़ि गेलखिन। कहलखिन बाप रे, पुत्र हैत आ पुत्रके देखबे नहि करब, की करब ओहि पुत्रके लऽ कऽ? फेर कहै छथिन जाए दियौ, लोक ई तऽ नहि कनि पुत्र छै से हमरा पुत्रे दी, आँखि आन्हर भऽ जायत, ओ अपना जन्म कर्मसँ जन्म लेतै। एहि तरहे हुनका कोखिमे घरवालीके बच्चा होइ छनि, शान्तनुके घरवालीके, आ हुनका पुत्रके जन्म होइ छनि ओहि जङ्गलेमे। पुत्र जखन जन्म लै छथिन, जन्म लैते दुनू प्राणी आन्हर भऽ जाइ छथिन। आब आन्हर भऽ जाइ छथिन तऽ नारद मुनि ओहिठाम आबै छथिन, आओर नारद मुनि देखै छथिन जे ई तऽ आँखिसँ आन्हर भऽ गेलथि हँ, आओर हिनका कोखिमे तऽ पुत्र पैदा भेल छनि। तखन जाकऽ से हुनका कोरामे लऽ कऽ आ कहै छथिन कि जे हिनकर पुत्रके नाम हम धरऽ चाहै छी। कहलखिन हँ कहियौ। कहलखिन हिनकर नाम श्रवण हम धरै छी, जे हिनकर नाम हम श्रवण धरै छी। तऽ एहि तरहे हुनकर नामकरण कऽ कऽ माताके सौंपि दै छथिन। आ आन्हरे भऽ कऽ अपन बच्चाके लालन पालन सब चीज करऽ लगै छथिन। जब युवा होइ छथिन तखन अहाँके काशी जाइ छथिन, आओर काशीके जे पंडित रहै छै ओकरासँ ओसब विद्या ग्रहण करऽ लगै छथिन। विद्या ग्रहण केलाके बाद जब युवा होइ छथिन तऽ काशीके पंडितके नाम रहै छै। एहिमे दू टा कथा छै, एकटा दन्त कथा अलग छै जेकर नाम कुलमन्ती रहै छनि, आओर एकटा आओर कथा छै जाहिमे विद्या नाम रहै छै। पहिले कुलमन्तीके कथा अहाँ सब जनै छी, सबके प्रसिद्ध कथा छै तऽ इएह कहै छी। तऽ काशीके पंडितके बेटीके नाम रहै छै कुलवंती। तऽ कुलवंतीके साथे ओ की करै छथिन तऽ बियाह कऽ कऽ अबै छथिन माता पिता लग, आ कहै छथिन कि से आइसँ अहाँ हमर माय बापके पूरा सेवा बारी करू, कोनो चीजके कहियो दुःख नहि हुए हमर माय बापके। हमरा माय बाप हमरा आन्हरो भऽ कऽ एतेक बड़का ज्ञान देलथि आओर हमरा एहि धरतीपर अनलथि, तऽ हमर माता पिताके कोनो तरहक कष्ट नहि हुए। कुलवंती कहलखिन किया हेतनि कष्ट, हम सब करब, अहाँ अपन काम करू आ हमर जे हिनकर सबके सेवा बारी छै से छोड़ि दिअ हमरा पर। श्रवणके भेलनि सच कहै छथिन, लेकिन कुलवंती बहुत रहथिन भीतरसँ अथी रहथिन बदमाश। ओ कहि केलखिन तऽ एक सूप बड़का टाके सूपमे खूब अन्न पानि हीरा जवाहरात सबटा लऽ कऽ आ गेलखिन, आ कहै छथिन कि कुम्हारके आँगनमे से रे कुम्हरा, ई सबटा तू लऽ ले आ हमरा एकटा एहन बर्तन बना दे जेकर भीतरमे बासन दू टा रहै लेकिन मुँह एकेटा रहै। एक मुँह दुइ हारी, दुइ हारी एक मुँह बना दे, जे एकेटा मुँह रहै आ भीतरमे दूटा बासन रहै। कुम्हरा कहलकै ठीक छै, ई बात तू कतहु नहि कहियौ। कुम्हार बना देलकै बर्तन। बनेलाके बादमे जाकऽ से आबि गेलखिन ई सब अपन, तऽ कथी कहै छै खाना बन अपन लऽ कऽ चलि एलै। तऽ आब डेली अपन एकटा बर्तनमे ओहीमे मुँह एकेटा रहै आ लेकिन भीतर दूगो बासन रहै, तऽ एक कात खूब सुन्दर निर्मल खीर बनाबै दूध मसाला सब धऽ कऽ, एक तरफ ओ खट्टा मट्ठा मही तही जे रहै छलै नून तून धऽ कऽ ओ खीर बना दै छलखिन हँ। तऽ सब दिन खाइ छलखिन हँ। धीरे धीरे देखलखिन श्रवण जे मायके शरीर गलल जाइए। माताके लगमे जाकऽ कहलखिन पिता लग जे पिताश्री माताश्री, अहाँ सबके किछु होइए की? अहाँ सबके शरीर बड्ड गलल जाइए, अहाँ सबके कथीके चिन्ता आबै छै? तऽ कहलखिन बाबू हम तऽ कथूके चिन्ता नहि अछि, हम आँखिसँ आन्हर छी, तऽ हमरा साथ की होइए, नीक होइए बेजाय होइए अहाँ अपना आँखिसँ जरूर देखब, बस एतबे कहै छथिन। हुनका भेलनि जे किछु तऽ बात छै जे हमर माय कहलक। ओ की करै छथिन तखने तऽ मोनमे चिन्ता होइ छनि। तऽ ओहि दिन जे खाना बना कऽ कुलमन्ती राखै छथिन तऽ ओ कहै छथिन कि एकरा कऽ जे आइ ने चारू गोटा लए एके बेर खाना बनाउ लगाउ, साथे खायब। कुलवन्ती कहै छथिन ठीक छै। खाना जे परसि कऽ धरै छथिन आ पानि जे धरै छथिन तऽ जानि कऽ सरवन हाथसँ गिरा दै छथिन आ कहै छथिन पानि गिर गेल, आब पानि दोसर लाबऽ पड़त। कहलखिन हम आनि दै छी पानि। कुलवन्ती गेलथि पानि लाबऽके लेल, ताबत की केलखिन सरवन अपन आगाँके खाना लऽ कऽ कुलवन्ती लग दऽ देलखिन आ कुलवन्ती आगाँके अथी आगाँके खाना अपना लऽ लेलखिन आओर फेर पिताके आगाँके खाना कुलवन्ती दिस दऽ देलखिन। मने दूटा थारी रहनि, ओ दुनू थारी अपना दुनू प्राणी लए लऽ लेलखिन आ माता पिताके अपन वला थारी दुनू गोटा वला दऽ देलखिन। पानि लऽ कऽ एलखिन कुलवन्ती, सब गोटा खाय लए बैसलथि। खाय लए जे बैसलथि तऽ माय जे मुँहमे खीर लेलखिन तऽ कहै छथिन मुँहसँ कि जीवौ सरवन लाख बरिस, आइ खुएलहुँ निर्मल खीर। सरवनके मोनमे छै एहन बात किया माय कहै अछि। मायवला जे खीर रहै छै से जे मुँहमे धरै छथिन आ कथ नून कोनो गतिके नहि, खट्टा मट्टा समझि जाइ छथिन। तखने कुलवन्तीके झोँटा पकड़ि कऽ मारि कऽ घरसँ निकालि दै छथिन जे हमरा माता पिताके एतेक कष्ट देलहुँ, अहाँ एहि घरमे नहि रहि सकै छी। एकटा दन्त कथामे इहो कथा छै। दोसर एहिके दोसर भाग अछि जे जहिया सरवन जे काशी जाइ छथिन तऽ काशीके पण्डितके बेटिएसँ हुनकर विवाह होइ छै, लेकिन हुनकर नाम रहै छनि, हुनकर नाम विद्या रहै छनि। विद्याके विवाह कऽ कऽ जे सरवन आनै छथिन, ई दोसर कथा अछि ओहिमे का, तऽ पिताके माताके सेवामे कहै छथिन जे कोनो चूक नहि होबऽके चाही। आ सचमे विद्या बड्ड सेवा माय बापके सास ससुरके बहुत सेवा करै छथिन आ सेवा बारी करै छथिन, लेकिन सरवन चिन्तामे रहै छथिन जे हमर माय बाप हमरा जन्म देलक आ हमर मायके आँखि चलि गेल, तऽ हमरा ने से मतलब कोनो एहन उपाय होइतै जे हम करितै जे हमर माय बापके आँखि चलि अयतै। बहुत ऋषि मुनि सबसँ पुछलखिन, तखन जाके एकटा ऋषि कहलखिन अहाँके माय बापके आँखि तऽ आबि सकैए, चारि धामके यात्रा कराउ अहाँ पैदल अपना माता पिताके आ सब जगहके जलसँ हुनकर आँखि धो दियौन, हुनकर चलि अयतनि आँखि। ई बात सुनि कऽ सरवन कहलखिन ठीक छै। चाननके गाछ रहै छनि, ओकरा कटा कऽ दूटा खटोला जकाँ भार जकाँ बनबै छथिन आओर ओहि भारमे माता पिताके बैसाबै छथिन। कुलवन्तीके कहै छथिन अथी विद्याके कहै छथिन तऽ अहाँ किछु दिन लए पिताके घर चलि जाउ, जखन हम घुरिके आयब तऽ अहाँ चलि आयब। कहलखिन स्वामी सारा पुण्य अहाँ अकेले कमायब, माता पिताके लऽ कऽ जाइ छी तऽ ओहिमे हमहूँ तऽ छी, हमरो लऽ चलू। कहलखिन एहि जङ्गल झाड़मे अहाँ कतऽ जायब? कहलखिन नहि, जतऽ अहाँ रहब ततहि हमहूँ रहब। एहि चलते चारू गोटा विदा होइ छथिन, जाइत जाइत सब जगह जाइ छथिन, सब देवस्थल पर जाइ छथिन। एक बेर बद्रीनाथ जाइ छथिन, बद्रीनाथमे जाइ छथिन तऽ माता कहै छथिन कि जे हमरा पियास लागल, कतहुसँ पानि भेटै छै तऽ आनि दिअ। कहलखिन सरवन जे बैसू एतऽ, हम पानि नेने अबै छी। विद्या कहै छथिन अहाँ बैसू, हमही पानि आनि दै छियै। पानि लाबऽ लए बद्रीनाथमे जे जाइ छथिन आ कि ओहीमे ओ धँसि जाइ छथिन, धँसि जाइ छथिन आ हुनकर शरीर जे छै से भीतर चलि जाइ छै, धीरे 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 जाइ छै। आब तऽ ओ पानि लेबऽ निकलल छथिन आ हुनका मोनमे एकेटा रहै छनि कि हे बद्रीनाथ, जँ आइ हमर अन्त घड़ी छै, आइ जँ हमर अन्त घड़ी छै तऽ अहाँ ने से हमरा एक बेर पतिके दर्शन करा दिअ, जे हमर पति देख लेत जे हम जा रहल छी, नहि तऽ लोक कहतै कि जे आन्हर सास ससुर छलैए जङ्गल तैँ घरसँ कतहु भागि तऽ निकलि हमरा कलङ्क लगा देत। कहि कऽ हाथ जोड़ने बद्रीनाथसँ खूब प्रार्थना करैत रहथिन, एकदम हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करैत रहथिन। तखन जाकऽ से बद्रीनाथ एम्हर ई सरवन जे रहथिन से कहथिन आखिर हमर माय गेल तऽ कतऽ गेल, अथी घरवाली कतऽ गेल। खोजैत खोजैत जे बद्रीनाथमे एलखिन तऽ हुनकर पानि एतऽसँ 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 एतऽ एते पर चलि एलनि, आँखि तक खाली देखाइत रहथिन, हाथ ऊपर केने रहथिन। तऽ स्वामी स्वामी हल्ला केलखिन, सरवन नजर पड़लै, कहै छथिन स्वामी हमर अन्तिम प्रणाम स्वीकार करू। आर वही बद्रीनाथमे विद्याके शरीर चलि जाइ छै। आब सरवन अपन माता पिताके लऽ कऽ सौँसे तीर्थ यात्रा करा कऽ सब जगहके जलसँ आँखि धो दै छथिन। लास्टमे अहाँके अयोध्या जाइ छथिन, अयोध्या जाइ छथिन। अयोध्यामे सरजुग नदीके किनारपर माय बापके बैसा दै छथिन। माय कहै छथिन कनिक पानि आनि कऽ पिया दिअ कहि कऽ। कहलखिन ठीक छै माता, अहाँ बैसू हम पानि लबै छी। ओ तम्बू उठा कऽ पानि माटिके जे घड़ा होइ छै ओ लऽ कऽ आ सरजुग नदीमे जे पानि भरऽ लए जाइ छथिन तऽ अहाँ देखैत हेबै खाली पानि जे नदीमे घुसेबै तऽ ओहिमे भुरभुर भुरभुरके आवाज अबै छै। ओहि समयमे अथी दशरथ जे रहै छथिन से युवराज रहै छथिन, युवराज रहै छथिन। हुनका शब्द भेदी बाण मारऽके कतहु छी आ ओ कतहुसँ आवाज कोनो आबि जेतै कानमे तऽ जतहि छथिन ततहिसँ तीर चाल लेथिन तऽ हुनका मरि जेथिन। हुनका भेलै कोनो हिरण पानि पियै लए आयल छै, ओ चटसँ की करै छथिन शब्द भेदी बाण चला दै छथिन। सरवनके तीर लागि जाइ छै छातीमे आ माताके नाम मतलब सोचि कऽ कहै छथिन राम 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 कहि कऽ प्राण छुटि जाइ छनि ओहिठाम सरवनके। कनिक प्राण जे रहिते छनि तऽ दशरथ कहै छथिन बाप रे बाप, हमरासँ तऽ बुझाइ कोनो मनुष्यके बाण लागि गेल। दौड़ल जाइ छथिन सरजुग नदीमे। सरजुग नदीमे देखै छथिन ओहिठाम सरवन छथिन, ओहिठाम सरवन छथिन। तखन सरवनके फेर से अपन जाँघमे लै छथिन, कहै छथिन क्षमा करब विप्रवर, हम नहि गलती जानिसँ नहि मारलहुँ, हमरासँ गलती हमरा भेल, कोनो हिरण पानि पिए लए आबै छथिन। सरवन कहै छथिन कि आब तऽ हम जा रहल छी, हमरा एकटा काज कऽ दिअ, हमर माता पिताके पियासल नहि रहके पानि कनिक पिया देबनि आ हमर मृत्युके सत्यता जरूर बता देबै, कहिकऽ प्राण छोड़ि दै छथिन हुनके हाथमे। आब दशरथ की करथिन, पानि लऽ कऽ जाइ छथिन ओहिठनी आओर माता पिताके पानि लऽ कऽ जे देबऽ जाइ छथिन तऽ आहटसँ हुनका होइ छनि दोसर कोइ आबैए, कहै छथिन केना कहियै जे हिनकर पुत्रके हम मारि देलनि, तैयो लेकिन कहऽ तऽ पड़त। ला कऽ कहै छथिन हे माता पानि पी लिअ। कहै छथिन माता पिता अहाँ के छी, हमर पुत्र कतऽ अछि, अहाँ हमर पुत्र नहि छी, अहाँ के छी? आब की करथुन दशरथ, कहै छथिन कि हे माता हाथ जोड़ि कऽ हमरासँ अहाँके पुत्रके वध भऽ गेल गलतीसँ। ओही ठनी एकदम अचेत भए छथिन हुनकर माय बाप आ कहै छथिन कि हे दशरथ, ई अहाँ एक तीरसँ एकटा तीर चलेलहुँ 3टा आदमीके मौत कऽ देलहुँ, हमर बेटा पर तीर चढ़ेलहुँ, लेकिन हम माय बाप छी हमरो सबके मौत कऽ देलहुँ। जाउ दशरथ अहाँके हम श्राप देलहुँ, जे मोर देलन सरवन सोग तिनको होइ है राम विरोग। जे मोर देलन सरवन सोग तिनको होइ है राम विरोग। आइ हम सरवन पुत्रके नाम लऽ कऽ मरि रहल छी, अपन प्राण त्याग रहल छी, समय आयत एक दिन अहूँ अपन पुत्रके नाम लऽ कऽ प्राण त्यागि देब। ई कहि कऽ ओही ठनी मरि जाइ छथिन। दशरथके लगमे माय बापके देखै छथिन मरल, ओतऽ सरवनके मरल सबके दाह संस्कार करै छथिन आ ओ की करै छथिन दशरथ जी अपन तपस्या करै लए ओहिठामसँ विदा भऽ जाइ छथिन। तऽ अभी रामकथामे एकर कथा कहब। सरवन जन्मके कथा केहन लागल जरूर कहब, जँ नीक लागल होय तऽ आशीर्वाद देब। लागै छै।